प्रणाम मिथिला। मिथिला के भोजन थाली सीरीज में अरिकंच के तरकारी और भात संगे हाजिर भऽ गेल छी। तऽ चलू देखाबै छी हम अरिकंच केना बनबै छी। सबसँ पहिले ओहि लेल अरिकंच तरऽ लेल ओकर घोल बनबै छी। बेसन, कनि नून, हरदि, मिर्ची बुक्की, धनिया बुक्की और पानिसँ जे छै अपना सब बेसनके बढ़िआँसँ फेंट लेबै। कनि जहन बेसन फेटा जेतै तहन एहिमे नींबू निचोड़ि देबै। खटैके लेल हम नींबू इस्तेमाल करै छी। बहुत लोग जे छै बेसन तरऽ वाला घोलमे नींबू नहि दै छथिन, लेकिन हम दै छी कियाकि हमरा घरमे कब कब एकदम ककरो बर्दाश्त नहि होइ छै। आब देखियौ अरिकंच के जे लोढ़ा छलै हमरा बनल आयल छलै, बहुत खिच्चा खिच्चा लोढ़ा छलै और हम ओकरा एकदम पातर पातर कटलहुँ हेँ। और अरिकंच के जे छै से बहुत लोग तरि कऽ एकरा तरुआ जेना सेहो खाइ छथिन, ओहने तरेलैए, लेकिन हमरा घर पर बेसी लोकके तरकारिए नीक लगै छै। तऽ देखियौ सभटा अरिकंचके खूब नीकसँ लपेट लेबै। बेसनके घोल हम कनि गाढ़ बनबै छी, बहुत लोक पातरो बनबै छथिन। तऽ देखियौ हमर गाढ़ घोल रहलासँ नीक लागै छै बेसन खायमे। तऽ सरसो तेलमे सभटाके जे छै से चक्काके तरि लै छी। आओर मिथिलामे अरिकंचके जे छै से वेजिटेरियन माछ सेहो कहल जाइए। अहाँसभ अरिकंच केना बनाबै छी से कमेंटमे जरूर लिखब। देखू हम एकदम लाल लाल कऽ कऽ तरि लेलहुँ हँ। भात दालि पर अगर एनाहु खेबै तऽ बड्ड सेहन्तगर लगै छै। ताहि सङ्गे बचलाहा तेलमे कनि सरसो आओर हींगके फोरन दऽ कऽ दूगो तेजपत्ता खसा कऽ प्याज लहसुनके पेस्ट आओर हरियर मिरचाइ नून धऽ देलियै। आब कनि हरदि आओर नून धऽ कऽ एकरा जे छै से बढ़िआँसँ भूजऽके छै। तऽ भूजऽ बेरमे कनि पानि धऽ देबै जाहिसँ कि मसाला जरै नहि। ओकर बादमे जे छै से देखियौ तेल कनि कम लागै छलै तऽ तड़का करछमे जे छै से तेल हल्का सा गरम कऽ कऽ ऊपरसँ धऽ देलियै। आब एहिमे जे मसाला एखन दऽ रहल छी, टमाटर, सरसो आओर धनिया पाउडर अइ, जकरा पीस कऽ खसा देलियै आओर मिक्सर ग्राइंडरमे सँ कनि पानि छलै आ धऽ कऽ जे मसालावला ओकरा खूब लाल कऽ कऽ भूजऽके। जहन लागत कि मसाला खूब बढ़िआँ भुजा गेलै तहन ओहिमे पानि खसा देबऽके छै। झोर अहाँ अपना हिसाबसँ जते मोन हुए ओते दऽ सकै छी। आओर मसालेमे नून दऽ देने छलियै तऽ नून देबऽके आवश्यकता नहि अइ। अहाँके मोन हुए तऽ बादमे चीख कऽ ऊपरसँ ऐड कऽ सकै छी। अच्छा, खटाइमे हम कुच्चावला अचार एखन नया बनेलहुँ हेँ, जे एकदम मसाला कम दऽ कऽ खास कऽ खटाइके पर्पससँ यूज करऽके लेल ही, तऽ ओ हम ऐड कऽ रहल छी। एकरा फुला कऽ कनि देर राखि देबै। ओकर बाद देखियौ अरिकंचके जे छै चक्का सभटा खसा देबै जहन झोर खौल जेतै तहन। तकर बाद फेर 5 मिनट जे छै अपना सब झोरके जे छै से झोरमे जे छै से चक्काके खसा कऽ एकरा 5 मिनट पकऽ देबै धीमी आँच पर। जहन 5 मिनट खौल जेतै तकरा उघारि कऽ जे छै से देखियौ, देख लियौ सभटा चक्का जे छै अरिकंचके एकदम फूलि गेल। आओर एकर बाद एहिमे खटै खसा देबै। खटै खसेलाके बाद हमरा सबके 4-5 मिनट आओर अपना सबके एकरा खौलाबऽके, ताहि दुआरे झोर एकदम कढ़ाई भरि कऽ देने छलियै। आओर अरिकंचके झोर कनि पातर नीक लागै छै अगर सिर्फ तरकारी भातके खायके हुए तऽ। तऽ देखियौ आब ओकर बाद एहिमे एकरा धऽ कऽ खसा देलियै। आब अपना सब एकरा चेक करै छी जे अरिकंच सिद्ध भेलै कि नहि। सामनेमे तऽ अहाँ सबके सामनेमे बिना भाफ केने सिर्फ तरि कऽ बनेलहुँ तैयो अरिकंच सिद्ध भऽ गेलै, से देख लिअ। और उपाससँ पहिले और उपासके बाद यदि एहन खाना भेट जाय तऽ मजा ही आबि जाइ छै। तऽ चलू, अहाँ सब हमर पेजके फॉलो कऽ कऽ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली। फेर भेटै छी नया वीडियो के साथ। जय मिथिला।